पियैत रहियै ओतऽ गाममे कि नहि? काम पाकै छै। पियै छै चाय। नहि पीबै चाय हम। गैस बनै छै देख, नहि पियै के मन छै ता ना बजै छै। कह ओकरा हम चाय पीबै नहि पीबै चाय हम, चाहे खुओ ने ओहिमे किया देतै, अगबे दूध के ने किया रहतै तैयो ने चाय पीबै। बड़का भारी दूध मरल सौतीन तऽ बिसै छै कनिया। कोनो हमरा बात से ओकरा तकलीफ पहुँचल छै, दुख पहुँचल छै मनमे ओकरा, तऽ रसे घाव जे आदमीके होइ छै तऽ रसे रस ठीक होइ छै ने। दिमाग हम छोड़ि देबै, फेर तोरा भिनी भिनी करऽ लगतौ। हम जे छोड़ि देबौ ने तऽ समस्या तोरा भए गेलौ। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। बाबू। हाँ, की कहै छी रे? चलू ने ओतै से बाबू। ए हैया ओतऽ छै। कहलियौ की कथी भेलै? भेलै? की भेलौ माय गे? किछो ना भेलै। तोरा के बुझि के की करबी? की करबी बुझि गेलै? कहि तऽ की करबी? मारलियै? मारलियै या पिटलियै? ओकरा दवाइ गोटी खाइत खाइत देह सुखा के मंगुल भए गेल छै आ मारै छी। दवाइ मरि गोटी जेतौ तब खाइत केना खाइत। करबी? ई तऽ मरि जाइ से ठीक हेतै। ई मरिए जाइ से ठीक हेतै। बला छौ अंगना मे। बलाइए छै एकरा लऽ कऽ बुझी ने। एकटा माय छै एना चना मारैत रहै छै, अथी करैत रहै छै, हर वखत बुढ़ारी मे मारैत एते रहै छै। चीज भए गेलै, आबो जे छै से ढंग पर नहि आबै चुप छै। न गे, कथी ला हर हर आँखि से लोर खसैत रहै छै रे? खराब करि के छोड़ि देने छै। कथी ला कुछो कहै छी ए, हरदम जे सीआईडी पे सीआईडी, सीआईडी पे सीआईडी, अते कान खड़ा करने बूढ़ लोग के काम तऽ छै। छोट मोट बात लए कऽ कथी लए ई सब सोचैत रहै छथिन? छोड़ि देथिन तू ओकर। चुपचाप रह न, तू नहि बुझबह बात। चलो जाइ छियौ बाजार, हमे आया हूँ वीरपुर वाली। कथी कोन काम पड़ि गेल छौ स्कूल से? से आयल रहै चिट्ठी, पैसा दे बौआ, पढ़ै छै ने। नहि जो तोरा, हम अपने जेबै। ई तऽ जेबै, देखबो करबै, भेंटो घाटो करबै कए दिना। तू तऽ एहि बीचमे गेलो रे परसू चारम दिन। हम तऽ 2 दिन पर 3 दिन पर जाइते रहै छियै, हमरा ओकरा बगैर बनतै? या उ लठू होइ छै, कहै छै हम नहि देखना छियै 6 नेट महीना मे से। देखलियै एकटा बच्चा के किडनैप करि कऽ मारि देलकै, ताहि लए मन घबराइ छै। कानै छलै घरमे बैठ कऽ। तऽ लए जा न न जाई, भेंट घाट करा के आब चलि आबियह। चलू पैसा ने। चलो 7000 टका लए लेलियो हम। तऽ 7000 की हेतै? 3000 तऽ ओकरा स्कूले में दिअ पड़तै। आ 4000 की हेतै? 4000 टका, एते टाका परिवार छै, 4000 टका बचल छै। कुछो कुछो लिअ पड़तै, तरकारिए फरकारिए फलने चिलने, कनिए दू दू टा पुतोह बुढ़वा ला छौ। धोती लए लिअ तू अपना ससुर लए एकटा। धोती छै अखनी ओकरा पिन्है लए? लए लिअ, कतौ जाय आबै लए नहि छै रे। हेतै, लए ले। जो अखनी से जे देख गेलियो तोरा ओते सीआईडी करे तऽ तू बुझि लही न तऽ जे जहिना छै तहिना रह। पहिनुकवा बात के ध्यान न छै लगल छै। एकटा काम टहल देखे वाला लोग नहीं। कथी भेलो गो? कल घोलै छी फेर तू? कतऽ चल देलह तोरा आरके बनि ठनि? बाजार जाइ छियै। कथी लए बाजार में? की छै टका खर्चा करे लए खाली? एकरो बेटी कुछो कुछो लेतै आ बाबू कहलकै एकरा रमिया यहाँ दए कहलकै धोती से लए ले। धोती लए लै लए, कतहु जाइ आबै लए लबका कुर्ता भेलै, लबका धोती चाही ने। हाँ। आ जाइ छियै, बौआके पैसा दिअ पड़तै, स्कूलमे तीरऽ पड़तै। बौआ लए जेबही? हाँ। चल, हमहूँ चलि जेबै लाटमे। कथी लए जेबै? यहाँ जाउ ने, बोलू से लड़ऽ सकबै ओते? हम मामा छियै, बहुत दिनसँ नहि देखलियै, एक रत्ती देख लेबै तऽ की हेतै? जा केना जेतै? याद कहै छै नहि जाउ ने बाबू यहाँ। तोरा आरके कथीसँ जाइ छी? टेम्पू पकड़बै। तऽ ओहिठिना हमहूँ बगलमे बैठ रहबै तऽ नहि हेतै? जा दियौ, जा। चलू। लड़ितो हम जा सकै छी। लड़ै तऽ नहि चलू हैत, ने जिद नहि तऽ, करू। चलू, चलू चलू चलू। चल, एक कोसवा ने उतार दे। दूरा रे। चलि एलियै, नहि देखै छियै हेतऽ बोर्ड लागल छै, बोर्ड। ए हाँ, हंस ज्योति विद्या आश्रम, राजविराज 670। हाँ। चलू ने, चलू। चलू ने तऽ। इएह छियै। लागल छै। खोलू ने। ए, खुले है? हाँ? खुले छै, खोलू ने। चलू। कते नीक छै ये। जाउ ने। ककर ककर घर ढुकै छै, थाह लगैया हमरा। मे स्कूल छियै तऽ घर ककर छियै? सबके घर छियै आ सबके स्कूल छियै। चलू चलू। ये पहिले तऽ कते नीक रहै, अखनी केना भए गेलै? नहि बुझलियै? हाँ। वही बिचा 3 महीना पहिले एलियै ने, तबे मास्टर कहलकै कि एकरा सब जितना रहे ने हॉस्टल, हाँ। तितना सबटा के तोड़ि के नया बिल्डिंग बनि रहल छै आ ताबत डेरा सबमे सारि के देना छै, डेरा सबमे बच्चा सब रहै छै। ए, ई दोसर छै ने? हाँ, दोसर वएह छै। तऽ हम कहै ओहि छी। घरमे कुत्तो तुत्तो छै? आहि रे तेरी। दौड़ल छै हमरा पर कुत्ता है। यहाँ के जाति बरादर छियै, कुत्ता तऽ दौड़त ने, हमरो आर पर कहाँ दौड़ै छै? कहाँ कतौ अपन बबा के देख छै। हे जा रे अभिषेक। अभिषेक, उ के छियौ? मम्मी छियै, पापा छियै, नाना छियै। तो नाना तोर मम्मी एलो, हमरो बिस्कुट देबी ना? बोलो देबै बिस्कुट, हमहूँ खेबै बिस्कुट। या ना तऽ बैठू ने। आ या नीचा, या नीचा। मम्मी आबै छौ नीचा। बाबू एतऽ जा। पप्पा एलै। ये बेटा यो साथी केना छी छी बा? ओकर। हैं, केना छी? अभिषेक के साथी छी। ए नाना एलो, ले ले नाना के जो, नाना ला। ए अथी एगो गेलाम न रहता है ना। की भेल बौआ रे, दुबरा गेल छी मुल्कक रे? आ तू के छ? तोर नाम कथी छिया? आ तोर मम्मी नहि आबै छै देखला? रोली नाम बड़ी नीक। बड़ी नीक छै ना? एकरो दियो ने यो इस्लाम में खाय वाला। बैठू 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 बैठू, दियो दियो दियो, अपने से दियो। लियो, यहाँ लियो, ले बेटा खो, घर चली ना। ए नहि जाइ छै घर। ई कहै छलै जे हॉस्टल मे रहै छै तऽ ई घरे दुआरमे छै। रहू ने, यहाँ तऽ बड़ा बजै छी वैसे। बौआ मास्टर your कहाँ देखै छियौ ककरो? और विद्यार्थी सब कहाँ छौ? मास्टर दादी बोलै लो। बुलै लए गेल छौ? आ आ विद्यार्थी सब? कतऽ गेल? हमरा छुट्टी भेलै तऽ गेलै घर। ए, तू नहि डरै गेल ह? बेटा हमर दुबरा गेलै ये। ये घर लए कऽ डुबरे छै ने घरमे, एहिठिना कतऽ कहाँ जेलमे आबि कऽ बन्द कए देने छै। बनौठा खेनाइ भेटै छै एहिठिना। कए बेर दै छौ बौआ खाइ लए रे? 2 बेर कि 3 बेर? साँझ आ भोर। 3 बेर 4 बेर खाय वाला आदमी और टका दह ना, कहाँ 4 बेर खिएतै? देखी तऽ हमर बाबू लटि गेलै कते। ये हम घर लए कऽ जेबै, आब छुट्टियो भए गेलै ने विद्यार्थी सबके। कए दिन के छुट्टी देने छौ? ये छुट्टी तऽ धिया पुता के दए देलकै, लेकिन देखू तऽ धिया पुता कते रौद मे देने छै ऊपरका रूम मे, निचलका रूम मे देतै तब धिया पुता के मन स्थिर रहतै, नीक से रहितियै। गरमो से बौआ दुबरा हम कहै गेलै। छियै हॉस्टल मे पैसा कथी के लै छै? जब महीना महीना एहि सबके पैसा दैते छै तऽ बच्चा सबके सुविधा होबाक चाही कि नहि रहै के? आ भेटबे ने केलै अखनी मास्टर, न तऽ मास्टर के अखनी हम देखा देतियै लीला। आ बुढ़वा जे आबै छलै भेटल तऽ मास्टर के नहि कहैत रहै? जब ओहि हॉस्टल मे से सारि देलकै एहि हॉस्टल मे। ओ की बुझै छै? आबै छै भागो भागो कुछो कुछो ढला खा गेल। ओहि वला मे रहै तऽ कते नीक रहै, बच्चा कते नीक से रहैत रहै, खेलैयो वाला रहै, झुलैयो वाला सब रहै। दादा आयल रहो, कएटा बिस्कुट देने रहो परसू कुमार? 2टा देने रहो। आबिते रहै छै बाबू, आबिते रहै छै। दादाके बड्ड दुलार होइ छै, लेकिन बुझै नहि छै उ। हम बच्चा के नहि रहऽ देबै एहिठिना, बुझलियै कि नहि बुझलियै? मास्टर के नहि ठेकान छै, नहि मैडम के ठेकान छै। धिया पुता के ओते ऊपर रौद मे के धए देने छै, धिया पुता ओहिना रहतै? हॉस्टल मे पैसा लै छै तऽ धिया पुता के सुविधा होबाक चाही कि नहि होबाक चाही? यहाँ माय छियै, यहाँके दुख लागैए ओ बात हमहूँ बुझै छियै, लेकिन हमहूँ बाप छियै। तऽ अहाँ बाप छियै ने, तऽ अहाँके दया करे के नहि यऽ? दया छै, लेकिन छै कारण के मने मास्टर छै एकोटा अखनी केकरा पर लए के जेबै, केकरा छोड़ि के? हमरा नहि छै ओते मतलब, बुझलियै? हम जाइ छी अपन बेटा लए कऽ, अहाँ आबू या नहि आबू, चल बेटा चल। बात बुझै नहि, हम छियै। नहि जा दह ने, ओकर मोन कहै छै तऽ जा ना दह। बाते नहि यहाँ तोरा आबि कऽ कहि दिहऽ मास्टर के जे लए गेलै जकर धिया पुता रहै, एक रत्ती देखते सुनते चलि एतै, कोन बात छै? दुनू बाप बेटी के एके रंग मन रहैए, बुझै छै सुर काहे ना बोलो आ से माथा पर छुट्टिए छै 4 दिन तऽ की करतै ओहि दिना? कते सुने में एलै, सुने में बच्चा के लाके धिया चलि पुता गेलै। छै ने, कहि ने दह। गे दैया रोली अथी अथी मास्टर जेतौ ना तऽ मास्टर के कहिए कि रामखेलन अंकल के बेटा रहो अभिषेक, लए गेलो तकरा रामखेलन अंकल आयल रहो, लए गेलो आंटियो आयल रहो, ओकर नाना आयल रहो, लए गेलो। आ हम फोनो कए कऽ कहि देबै, हेतौ ना? हेतै, बुझि गेलै, कहि कहि दे। दियै की? देखल हैं केहन के फुसिया लेलकै? ककरा? देखो बेटा के केहन के मन घुरा लेलकै छोड़ा के। हैं ककरो पुछलकै? चलि गेलै दुनू प्राणी बाजार। ककर मन घुरा लेलकै? कथी बाजै छथिन ई? कुछो न कुछो बाजिते रहै छै। बुढ़बो के नहि देखै छियै, ए अखनिये से बुढ़बा के हम दुआरि पर जाइ छियै, अङ्गना आबै छियै, दुआरि पर जाइ छियै, अङ्गना आबै छियै, एको बेर बुढ़बा के थाह नहि देखै छियै। अन्दाज बुढ़बो चलि गेलैया। सुनबे करै छियै हम मुड़ी ओहिना बैठल, तोरे ससुर कहलकै छौड़ा कहै छै 7000 टका लए कऽ जाइ छियौ बाबू गो। तऽ 7000 रुपया लए कऽ जे गेलै माय, तऽ ओ की कहै छै बौआ के दै लए गेल हेतै ने, स्कूल मे जे पढ़ै छै। स्कूल मे 7000 लगै छै, बुढ़बा दैते रहै छै। हमर तोहर ससुर दैते रहै छै, जाइते रहै छै पैसा लै लए, जाइते रहै छै हरदम। 7000 टका लगतै, 3000 टका कहै छलै ससुर जे लगतै 3000 आ 4000 उगरतै। देखबै ने की सब लए कऽ अपना रोल लए कऽ जेतै कि की करतै नहि करतै। से माय तऽ हमहूँ कहलियै नाना आबै लए, सामान सब सठि गेल छलै मेकअप के सामान, आ दालिओ नहि छलै घरमे, तऽ कहलियै नाना आबै लए। देखऽ ने की सब लए कऽ आबै छै आ की सठा कऽ आबै छै, से तऽ बुझिए जेबै जे केना की छै। लाभबे करतै माय, कथी लए नहि लाभतै? से देखह ने तू लाबतै ने, आशा छ तोरा लाबतै, लेकिन देखैत रह ने तू। आ की से गेल डूबे छै। लागि गेलै तऽ 7000 रुपया तऽ गेल छै कि ओहिना खरचुली से गेल छै, दुनू खरचुली तेहने समधी जेहने बाप आ तेहने बेटी आ तेहने पढ़ि लए गेलै आ जमाए ए ए तोरा और काम भेटै छौ कि नहि भेटै छौ? कथी भेल? हैं? न अपना काम करै छी न ओकरा करऽ दै छी। उ गेलै बड़की कन्या गेलै अपना बेटाके भेंट करै लए। लौट न। हैं? की बैठबै, बैठे वाला बात रह देने छै ई। अखनी की की कहैत रह तोरा ले कहत? नहि उहे कहलकै। उल्टा सीधा सिखबै कि कोनो कारण अथी छियै? नहि कहलकै कि से 7000 रुपया लऽ के गेलै, आब कथी खर्चा केना आबै छै केना से कहिके कथी कथी- गेलै तऽ अपन गेलै, तोरो मन होइ छौ तऽ 8000 लए काल्हि तू चलि जो। हमहूँ तऽ से कहलियै मायके। आ बलो से बल जे छै से ओकरा बात ओकरा ल ओकर बाद ए भात खाइ छी एते कहाँ पचै किछो छौ। बजलियै हम? किछो हैं? बजबे ने केलियै, नहि नीक बेजा बजलै बजै माय छै। कुछो। भात खाइ छी से पचै छौ, बात नहि पचै छौ। केना करियै तऽ हम एकरो नहि बजाबियै, नीक बेजा नहि कहियै? तोरा बजबै लए कहै ने के छौ? कहाँ किछो ओकरा कहलियै? हैं कि पुतोहु छियै तऽ एकठिन बैठतै नहि, नीक बेजा बजबै नहि तऽ की करबै? एकटा तऽ नहिए करै छै, एक छाड़ि दू दू टा पुतोहु केल केलह। हैं हमर बोली कहियो सोहेल तोरा? बोली हैं तू नीक बोली बजही तब ने सोहेतै। अते परिवारमे 5 से 7 गोटे छियै तऽ सबके बोली नीक लगै छै, तोरे बोली हमरा नहि नीक लगै। जखनी हम बजै छियै एकरा आरा धार नहि तऽ हमर बोली लागि जाइ। बोलिए तू तहिना बजही, तू एहि परिवारके परिवार नहि रह देबी। तू नहि रह ढांस देबह। कए देबी ढांस। आ जाहि दिन हमरा तामस चढ़ि गेलो ने तऽ मारिए देबो। बाबू से बात मरबै, बुझलै? की बाबू, हेतै? जाउ तोरे नहि। हम मरि जेबै। अते बजना नहि हम लाइन लगा कऽ मारि देलियौ तऽ फेर कहने रहियै। है दुनू टा पुतोहु छै, हमरा करै छै कोइ? चुप, उमर से। दादा के माय। गोर लगी। दादा गोर लागबो। नीके रह बुआ, एलही रे? नीके रहबो अरे, नीके रहबो। ओकरो ओकरो मम्मी हेतौ मम्मी। खुश रह। एलह गो। देखै छी छै कुछो देह में छै कुछो। दुई माला पर दए देने रहै, 3 ऊपर से दए देने छै, छौड़ा के रौद में सब खून खींच लेलकै। हँ गो। ई जाइ छलै तऽ मास्टर से बात नहि पहिने करल तऽ बाबू। निचका तालामे रहै छलै रे। जाइ खाली देख लै छै रे, कहै छलै हँ हँ नीके छै नीके छै। अरे पैसा पढ़ै पर ध्यान देना छै, पढ़ै वाला विद्यार्थी मोटै नहि छै। हमरा कोरामे बैठ। हँ आ खाइयो को दे टाइम के नहि हेतै ने। दुइये टाइम दै छै खाइ लए, ओकरा नहि खाइ लए, पैसा के कमी छै, एकटा पौधा छै 4 टाइम दै खाइ लए। होटल खोलि लेतै ओहिना 5 दिन 5 दिन खाइत रहतौ। नहि पढ़तै मे लिखतै मे एहन बॉर्डर मे ओहिना होइ छै, टाइम टेबुल खाना होइ छै। चटपटी खबी? रुक बना दे छी। दूध तूध दीदी, नहि दूध दे, दऽ मुँह के ना सुखा चटपटी देबै, कथी पैसा देतै? दे। छोड़ा के ठोर पर कोयली पड़ै छै, देखी तऽ जेना जर बोखार से उठलै। आइयो तऽ राख ने अपने लए, यौ अपने लए राख स्कूल ने। से ला लावलियै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।